जीरा, किया एना कानि रहल छै? की भेलौ है तोरा? के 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 मरलको है केओ के? नहि, पढ़ाई तऽ हमर छुटिए गेलो। ऊपर से जे सर छलखुन हेँ गुरुजी, ओहो हमर 5-5 सौआ लऽ लेलखुन हेँ। पॉकेट में वएह पैसा रहे। सोचने रही आइ हमसब आइसक्रीम खैतहुँ, कोल्ड ड्रिंक्स पीबतहुँ, ओहो पैसा लऽ लेलथि गुरुजी। कहलथि कोरोना में एको पैसा नहि देने रहे, छीन लेलथि हमरा से 500 रुपैआ। अरे, ई तऽ बड़ गड़बड़ बात। आइ काल्हि के तऽ गुरुजी बड़ प्रोफेशनल भऽ गेलो है। एना तऽ गलत संदेश जा रहल छै समाज में। अच्छा चले, आइ बात करै छियनि प्रोफेसर साहब से। ठीक छै दोस्त, चल। किछु ने किछु तऽ करहे पड़तौ, नहि तऽ आइ कंगाल छी आ तू तऽ तू तऽ खानदानी कंगाल छै, तऽ दुनू आदमी कंगाल रहब तहन तऽ नहि चलतौ दुनिया। हे, बटर बटर करबऽ तऽ एनाही बैसल रहतो फुटपाथ पर। तहन छोड़, तहन हमहूँ जाइ छी तहन, आ नहि तऽ चलो, सीधा एखन चलै छी प्रोफेसर साहब एहिठाम। हे दोस्त, चल, आब बेसी तामस नहि कर। हम तऽ तोरा संगे एहिना मजाक करै छलहुँ। चल आब। ठीक छै, चल। ओना मजाक कम करिहें। हे, एना नहि तमसो। इम्हर एकटा प्लान बताबै छियौ आ प्रोफेसर साहब से हम बात करबै, तू बात नहि करबिही। जो, सुन, इम्हर कान ला। हँ बौआ, की बात? बाज, गेट किया पीटने छ तहन से? सर, प्रणाम करै छी, गोर लागै छी। अहाँके लेल एकटा बड़ बड़का खुशखबरी लऽ कऽ एलहुँ हेँ। हे या, बेसी गढ़ि गढ़ि कऽ बात नहि बाज। जे कहऽ के छौ, जे खुशखबरी छौ, फटाफट कह तऽ। सर, ओ अहाँके एकटा स्टूडेंट नहि रहै जीर, याद हैत नाम जीर, ओ बैंक में कम्प्लीट कऽ गेल, बैंक मैनेजर बनि गेल ओ। आ अहाँके खूब अहाँके कहैत रहै कि सर के हमरा आशीर्वाद लेबऽ के। पूरा रेस्टोरेंटे बुक कऽ देलकै अहाँ लेल। कहलकै कि ठीक छै, पूरा रेस्टोरेंट में तऽ ओते लोक हमसब नहि छियै खाय वाला, ओहि लए कोनो बात नहि छै, लेकिन ओ टेबुल नंबर 5 छै जे बुक केलक अहाँके लेल। आ हमरो बजेने है। कहलकै बिना सर के आशीर्वाद लेने हम आइ घर नहि जायब। पहिने सर के संगे हम सर के पहिने भोजन करेबै। बहुत गरीबी में समय काटलहुँ, आब पहिने सर के एक बेर भरि पेट बढ़िआँ नीक नीक व्यंजन भोजन के एक बेर सर के करेबै ने, एकर बादे जे छै से माय बाबू के आशीर्वाद लेबै। तऽ सर, अपने एहिमे चलियौ, इएह हम रिक्वेस्ट लऽ कऽ एलहुँ हेँ। इएह तऽ छै हो सर किस्मत। बाद में वाह, कते ने मेहनत ई तऽ केलकै बड़ ने, घसि देलकै। एक एक दिन में खुशखबरी दू के दू सौ बात। कॉपी घसऽ लगलै हे छौड़ा। हो, कऽ केना देलकै, बैंक कऽ गेलै मैनेजर ओ बनि बैंक गेलै, मे पीओ कम्प्लीट कऽ कम्प्लीट? लेलकै। आब सर से फेलहाडो सब का छोड़ियौ, आब अपने आबि ओ रहल तऽ छियै दू कि नहि से जोड़ दू कहियौ आब। भागा दू आ 2 जोड़ 2 4 ओकरा नहि बुझल रहै ठीकसँ। हो, तऽ आबहे ने पड़तै आब। चलो, हमहूँ पहुँचै छियौ 10 मिनटमे, तू आगू बढ़। ठीक छै, फ्रेश त्रेश भऽ कऽ हम तुरत पहुँचै छी रेस्टोरेंट पर। आ व्हाट्सएप पे कनि डिटेल दऽ दिहऽ, कोन रेस्टोरेंट छै, कनि हमरा ठीक रहत। एसगरे आबि रहल छी। ठीक छै सर, अभियो हमसब इंतजार करब आ व्हाट्सएप करवा दै छी सबटा डिटेल। ठीक है ने? बिना अहाँके आशीर्वाद देने सर, हमरो सबके तऽ जीवन बुझि गेलियै नर्क भऽ गेलै। अहूँ हमरो कनि आशीर्वाद दिअ, काल्हि काल्हि भऽ कऽ कोनो हमहूँ रेलवे के कम्प्लीट कऽ कऽ कोनो बहुत बड़का रेलवे मे अधिकारी बनि जाय, अहाँ सबके दया दृष्टि। आयुष्मान भवः बौआ, जाउ, बढ़ू, आबै छी। प्रणाम करै छी सर, गोर लगै छी। रास्तामे कोनो दिक्कत तिक्कत तऽ नहि ने भेल सर? अहाँ सबके आशीर्वाद से तऽ देखियौ आइ हम कतऽ से कतऽ पहुँच गेलहुँ सर। जीर, आयुष्मान भव आ खूब तरक्की करू जीवन में, खूब आगू बढ़ू। लेकिन अहाँ सब संग लग हमरा बैसऽ में एतऽ बहुत बेइज्जती भऽ रहल है। आ जल्दी जल्दी वेटर के बजाउ, मेनू मंगाउ, ऑर्डर करू। एतबो बड़का वीआईपी नहि भेलहुँ हैं एखन अहाँ सब। सर देखियौ, एहिठाम सर छै ने, हमसब मेनू मंगा मंगा कऽ नहि खाइ छियै। एहिठाम की नीक भेटै छै, की बेजाय भेटै छै, की अधलाह भेटै छै, सब हमरा सबके बुझल है। हम हमरा सब डेली के कस्टमर छियै ने एहिठाम। स्वाद एकरा देखलियै ने, एके बेर में पूरा रेस्टोरेंटे बुक कऽ देलकै। नहि भरलै टेबुल तऽ देखियौ एखन कते लोक सब आबि गेल छै आ सब अहीं के देख रहल है। आ पिछला बेर हमसब करेला के चोखा आ मसाला नान जे आबैया से खेने रहियै, से स्वादिष्ट स्वदगर बनेने रहै सर कि हमसब परसन लऽ लऽ कऽ खेलहुँ आ घरो लऽ गेलहुँ पैक करा कऽ। की विचार, वएह रिपीट कऽ दियै मेनू? हे सुन बौआ सब, आ जे जे नीक लागै छै ओ मंगा ले। हमरा एहिठाम बहुत बेइज्जती फील भऽ रहल है तोरा सब लगमे बैस कऽ। लोको सब हमरे देख देख कऽ हँसि रहल है, मजा लऽ रहल है। आइ तक एहन बेइज्जती हमरा नहि भेल रहै रेस्टोरेंट मे, जेना तू सब एखन करा रहल छें एहिठुन बजा कऽ। केहन बात जीर करै छियै बौआ, सर आइ अपने? हमर ई तऽ छाती हमर गर्व से फर्ज बहुत छलैया, चौड़ा भऽ अहाँके गेल जे तू आशीर्वादक बैंक मे एहन फल छै बड़का ई अफसर सर। बनि गेलह आ हमर सभक होटल मे भोजन करा रहल छह। बहुत खुशी के बात, बहुत खुशी के दिन छै। आब जल्दी करू जे सब व्यवस्था करऽ के। हमर आशीर्वाद अहाँ सब लग हमेशा रहत। सबटा ठीक छै बौआ, लेकिन होटल सबमे बेसी पाइ खर्च नहि करक चाही। कखनो कालक बात अलग होइ छै। आब नौकरी लागि गेलै तऽ पाइयो बचेनाइ सीख लिअ। ओतबे ऑर्डर करब जतबे खा ली। कनिको अन्न नाली मे नहि फेकाक चाही, बड़ पाप लागै छै। बड हँ लागै सर, छै, बड़ बड पाप बहुत लागै ज्यादा। छै। सर पाइ से याद आयल, अहाँ जे पाइके चर्चा केलियै, हम पॉकेटमे एखन छुलियै, हमर पॉकेटमे पाइए नहि अइ। सबटा लगैया हम घरेमे बिसरि गेलियै एखन। सर, किछु गड़बड़ छलैया तकर अंदेशा हमरा पहिले से छलै। छड़ा असमंजस में बुझाइ छलैया, लेकिन हम एकरा से पूछे नहि छलियै अहाँके सामने। लाज के बात भऽ जाइ छै ने टीचर आ विद्यार्थी के सामने में सब बात करऽ में। हँ सर, देखियौ ने, हम लजा गेलियै। हमरो फ्रेंकली बात करऽके चाही। माथा खराब है हमरो। हम की करू, हमरा बुझ नहि समझमे नहि आबैया हमरा आब। है, केहन पागल छें तू सब रे? माँ बाप एतबो नहि सिखेलको कि कतौ निकली तऽ पहिने पाइ कौड़ी चेक कऽ ली कि जेबी में की अइ, की नहि अइ? सब तू सब बीच बाजार में नाक कटाबऽ वाला कुलक्षण जन्म लेले छें तू सब। सर, एतबो जे छै ने से बात के कंकड़ के गिद्दर मुँह के पहाड़ बनाबऽ वाला बात नहि भऽ रहल छै एखन एठुन। अहाँ लग तऽ हेबे करत, प्रोफेसर छी, लाखों रुपया सैलरी भेट रहल है। अहाँ दऽ देबै सर बिल, हम अहाँके निकलते दऽ देब, पहुँचा देब डेरा पर। धुर्रे पपिया सनकल जगह, केहन बात करै छें तू सब? हमरा घर में बैसल रही हम, कते बढ़िया। हमरा बजा लेलें, जबरदस्ती हमरा बजा लेलें तू सब पार्टी के नाम पर। कहलें जीरा बैंक मैनेजर भऽ गेल, फलना भऽ गेल। ज्यादा तेज बनबै बेसी एठुन रेस्टोरेंट में बजा कऽ। पार्टी में तऽ तू बजेने छले हैं, एठुन आबि कऽ तू हमरा टेंशन दऽ रहल छें। तोरा टेंशन देबाक चाही केकरो? प्रोफेसर आ विद्यार्थी के कनिको इज्जत नहि? सर देखियौ, एकर माथा में जे छै ने से चोट लागि गेल रहै टावर चौक पर परसू। ओतेक अख्यास नहि रहै छै आब एकरा। बीटा एक्स गोल्ड खा रहल छै, तैयो ओकर दिमाग में काज नहि कऽ रहल छै। हम कहलियै एक डिब्बा मेमोरी प्लस फाँकि जो सब, तऽ रैम तैम लगाबऽ के कोनो जरूरत नहि पड़तै। आइ ठीक भऽ जेतै सर, कोनो एहन बीमारी नहि छै। ओ चोट लागि गेल रहै ने, माथ पर खसि पड़लै। ओहि मजार बीच टावर चौक पर, ओहिमे टाकर टकरा गेलै। कमे जोर से टकरायल रहे बुझाइया। रे मरीच, तू बड़ अकलमंद बुझाइ छें। तू ही हमर डेरा पर आयल रहे बजाबो लेल। तू बड़ अकलमंद बुझि पड़ै छें। तोरा लगमे छौ तऽ तू ही पाइ कौड़ी के बेरा उठा ले आ खेला के बाद एकरा ठिस दियही मुँह में एक डिब्बा मेमोरी प्लस कैप्सूल। सर, से सब बात तऽ आब जे भेलै से भेलै। हमरा तऽ ई सोचि कऽ लागैया कि आइ काल्हिक समय बड़ खराब छै। एहन केस में हमरा सभक उम्र के बच्चा सबके पाइ के बदला में जे छै होटल मालिक ऐंठ बर्तन धोआबै छै, झाड़ू लगवाबै छै। हमरा लाज लगैया, कारण अहाँके उम्र के लोग के होटल मालिक बाथरूम, पैखाना, की की साफ करवा देते। हमरा तऽ से सब सोचि सोचि कऽ अखने सब दिमाग पर जोर पड़ल है। आ गारि पढ़त से तऽ अलग, ओ टिप के रूप में ओ सब दै छै। अरे मरीच, आ तू बेसी स्मार्ट नहीं बन। आगि में पानि के बदला तू इसको कथी दऽ रहल छी? घी झोंकि रहल छी रे? चुप आ एकदम चुप कर तू सब। ई रेस्टोरेंट छै, कोनो मछट्टा के बाजार बुझलियै की से एकरा तू सब? गधा जकाँ भऽ गेलै था, आबो होश नहि छनि। आ तोरा नौकरी लगलौ है कि नहि लगलौ है, सेहो हमरा भरोसा नहि है, बुझली ने? आ सुन, हमरा बजेला है किया बेइज्जत कराबऽ लेल? लाते लाते देबो आब तोरो सबके हम। आब हम बहुत भेलो आब तोहर सबके, सेहो तू सब आब बुझली हैं। हँ सर, तऽ आब अहाँ सबके तऽ पेट भरि गेल हैत। आर की खेबै से बजियौ जल्दी जल्दी। रे करम फुट्टा, आब कनी होश में बाज, बुझली ने? हमर पिटाई देख कऽ तू रस पीबऽ लए एले हैं एठुन? भागि जो एठुन से, नहीं तऽ जिंदा फूकि देबो, माचिस मारि देबो अखन जिंदे। हेरे हेरे हेरे, घटिया फैमिली के बच्चा सब, बहुत सुनलियौ। आब चल निकल होटल से। पार्क बुझि लेलियै की? अरे, शरीफ लोग के रेस्टोरेंट छै, आबि गेलै तऽ मुँह उठा कऽ भिखारी सब। नहि तऽ तोरा सबसँ नीक तऽ हमर मालिकक कुकुर छै, कम से कम बात तऽ बुझै छै रे। हाँ रे, तू कुकुरक भाषा बुझै छै? हमरा तऽ लागैया तू ही कुकुर छे, तमीज के बात करे आला है रेस्टोरेंट में। हेरे हेरे, तू कुकुर छे। तोहर पढ़ा पढ़ाबो लिखाबो वाला तोहर माय बाप कुकुर छौ। तोहर जे पढ़ेलको प्रोफेसर गुरु सब, सब कुकुर छौ। तोहर शिक्षक कुकुर छौ। तू पूरा खानदानी कुकुर छे। तोरा पूरा खानदान कुकुर छै। भाग, निकल आब हमर रेस्टोरेंट से। हेरे बनरा, तोरा तऽ हम देख लेबो। तू रेस्टोरेंट से ड्यूटी कऽ के निकल रोड में, तकर बाद तोरा हम देखबो रे। हे बौआ जीर आ मरीच, देखू बौआ, आब बस करू। हमरा बजा कऽ अहाँ सब बहुत चीज खुआ देलहुँ, पेट भरि गेल हमर। आब देखू, डकारो आबि रहल है। आइ जे तू हमर बेइज्जत करेला है हमसे, हम बिसरब नहि हम जीवन भर। सार, आइ 2 टका के घटिया आदमी देखी तऽ दाँत चिर चिर कऽ हमरा कुकुर कहलक है, आ ओहो एतेक लोकक बीच में। एहन बेइज्जती आब हम नहि बिसरब कहियो जीवन में। हे, अहाँ घटिया केकरा कहै छियै यौ? कुकुर के कुकुर नहि कहबै तऽ की कहबै? सपनौर। अहाँ तीनू लगितो सपनौरे जकाँ छी। खैर, गलती हमरे से भेल चिन्हमे अहाँ सबके। हे बेरा हे, बहुत बाजि लेना तू। अब दू जुत्ता देबो घीच कऽ माथे पर, होश ठिकाना आबि जेतौ। नहि किछु कहि रहल छी तहन तऽ चर्बी से तोहर चर्बी आ गेलो है की रे?